टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत आशक इजोत कार्यक्रम में अहाँके हार्दिक अभिनंदन कऽ रहल छी। परमेश्वर प्रत्येक मनुख के भीतर अपन जीवनक श्वास के दऽ देलखिन। यह लेल संसार के सभ जीव सँ बेसी ज्ञानवान छथि, मुदा जीवन में मानसिक रूप सँ असंतुलन आ अशांति के बीच जी रहल छथिन। यह लेल अहाँ के बीच सिलसिलेवार बाइबल के अध्ययन अहाँ के सेवार्थ प्रस्तुत कऽ रहल छी, जाहि सँ नीक जीवन जीवा के सही ढंग सँ अपना लियौ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन जिंदगी के इजोत बनल रहैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँक अभिनंदन यीशु मसीहक मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पछिला दिन पापीक उद्धारक 8टा हिस्साक मनन कयलहुँ हेँ। आब हमरा सब पवित्र जनक के पवित्रताक ऊपर विश्वासक ऊपर विचार करब आ हुनक उद्धारक ऊपर विचार करब कि धर्मी ठहरावल गेलाक बाद परमेश्वरक संगे हमरा सभक संगति कोन तरहक रहबाक चाही। एहिक ऊपर साधु पॉल आजुक दिन अपन विचारक दऽ रहल छथि, जाहि विचारक हमरा सब परमेश्वरक पवित्र वचनसँ देखब आ मनन करब। अब मनुख जाति के मापदंड कोन तरहक रहतैक वा हेतैक तकरा विषय में पवित्र पोथी में बतायल गेल अछि। जेनाकि साधु पॉल हमरा लोकनि पछिला अध्ययन में सीखने छलहुँ हेँ कि उद्धारा के 8टा बाट वा 8टा बात, मुदा आजुक दिन हमरा सब सीखैत छी जे उद्धार भेलाक बाद अर्थात जे केओ धर्मी ठहरावल गेल छथि हुनक की काज छनि वा हुनक की कर्तव्य छनि। तहन एकटा अर्थ तऽ स्पष्ट भऽ कऽ सन्मुख में आबैत अछि कि परमेश्वरा के पवित्र सिंहासनक सन्मुख में वएह लोक सब ठाढ़ भऽ सकैत छथि जे केओ पवित्र छथि। कोनो व्यभिचारी वा कोनो अधर्म काज कऽ कऽ परमेश्वरा के पवित्र सिंहासनक सन्मुख में ठाढ़ नहि भऽ सकैत छथि। एहि बातक एहिठाम बतायल गेल छैक। अर्थात एहन कोनो अवस्था नहि अछि जे परमेश्वर कहियो कोनो परिस्थिति में पापक संगे समझौता करताह, किएक तऽ पिता परमेश्वर सबसँ बेसी घृणा पापसँ करैत छथि, तें ओ कोनो परिस्थिति में पापक संगे समझौता नहि करथिन। एहि बातक एहिठाम बड स्पष्ट रीतिसँ हुनक दास बता रहल छथि। प्रभु यीशु मसीह के जे शांति के राजकुमार बनिके संसार में आयल छलखिन, मुदा जे केओ अपन शांतिक लेल शांतिक राजकुमारक दिस देखैत छथि हुनका जिंदगी में शांति आबैत छनि। एहि तरहक गवाही हमरा लोकनि सुनैत रहैत छी। बहुत केओ एहि तरहक गवाही दैत छथि कि जिनका जिंदगी में कहियो शांति नहि रहनि, मुदा जहियासँ ओ प्रभु यीशु मसीहके अपन जिंदगी में उद्धार कर्ताक रूप में ग्रहण कऽ लेलखिन हुनका जिंदगी में शांति आबि गेलनि। आत्माक द्वारा मृत्यु और मसीहक द्वारा जीवन। तहन आजुक विषय वस्तु हमरा लोकनि एहि तरह बना सकैत छी कि आत्माक द्वारा मृत्यु आर मसीहक द्वारा जीवन। अब हमरा सब एहि अध्याय के 11 पदक दिस ध्यान करब, मुदा ओहिठाम बतायल गेल अछि कि परमेश्वर कोनाक मनुख जातिके सहायता करैत छथि। आ पद 12 में एहि तरह लिखल गेल अछि, जेना एक मनुखक कारणे पाप जगत में आयल और पापक द्वारा मृत्यु आयल, और एहि रीति से मृत्यु समस्त मनुख जाति में पसरि गेलैक, किएक तऽ सब केओ पाप कयने रहथि। हमर भाय बहिन, जहन सब केओ पाप कयलथि तऽ सब केओ परमेश्वरक महिमा सँ वंचित भऽ गेलाह। किएक तऽ अखन तुरंत हमरा सब एहि बातक सिखलहुँ हेँ कि परमेश्वर कोनो परिस्थिति में पाप सँ समझौता नहि करथिन। साधु पॉल एहिठाम बता रहल छथि जे अहाँ बड नीक छी वा बहुत नीक सँ नीक भऽ सकैत छी, मुदा जँ अहाँ पाप करैत छी तऽ परमेश्वरक नजरि में अहाँ कहियो नीक नहि कहायब। भऽ सकैत कि अहाँ अपन नजरी में वा संसारक नजरी में नीक कहा सकलहुँ हेँ वा कहाबैत छी, मुदा परमेश्वरक नजरीमे नहि तऽ अहाँ कहायब आ नहि अहाँ नीक बनि सकलहुँ हेँ। और अपन प्रभु यीशु मसीहके हृदयंगम करलाक बाद अहाँ परमेश्वरक नजरीमे खूब नीक मनुख बनि कऽ आबि सकैत छी। एहिठाम पौलुस जे किछु बातक बखान कऽ रहल छथि ओ अर्थ रूपे अछि, अर्थात अर्थपूर्ण अछि। आत्माक साथ मृत्यु आयल आर प्रभु यीशु मसीहके कारणे जीवन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि संसारक पहिल मनुखके जहन संसार पिता परमेश्वर बनलखिन तऽ हुनका कारणे एहि संसारमे पाप आबि गेलैक, किएक तऽ परमेश्वरक आज्ञाके अवज्ञा कऽ देने रहथि। मुदा प्रभु यीशु मसीहके कारणे एहि संसारमे धर्म शान्ति आबि गेलैक। पहिल कुरिन्थियोक पोथीमे बहुत किछु एहि बातक ऊपर बतायल गेल अछि। जँ अहाँके लग पहिल कुरिन्थियोक पोथी अर्थात पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ ओहिमे एकटा पोथी थिक जकर नाम थिक कुरिन्थियो। कुरिन्थियो नामसँ दू पोथी थिक। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 15 अध्याय 21 पद आ 22 पदमे एहि तरहक विषय वस्तुक ऊपर चर्चा कयल गेल अछि। एहिठाम प्रभुमे अहाँ अपन बातक खूब स्पष्टतासँ बुझि सकैत छी आ शान्तिक लेल शान्तिक राजकुमारक दिस स्वयंके मोड़ि सकैत छी, स्वयंके आनि सकैत छी। मनुखक कारणे मृत्यु आयल आर एके मनुखक कारणे जीवन सेहो आयल, अर्थात प्रभु यीशु मसीह जिनगीक सोता बनि कऽ एहि संसारमे हमरा सभक सन्मुखमे आयल छथि। आजुओक सन्दर्भमे प्रभु यीशु मसीहक उपस्थिति ओतबे महत्वपूर्ण छनि जतेक महत्वपूर्ण ओहि कालमे छलैक जाहि कालमे ओ देही धारणाक अवस्थामे मनुख जातिके बीचमे एम्हर ओम्हर विचरण करैत छलखिन। प्रभुके भण्डारमे आजुओक दिन ओहि बातक कोनो कमी नहि अछि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह स्वयं एहि बातक आबि कऽ स्पष्टीकरण कऽ देलनि। किएक तऽ व्यवस्थाक दिन काल धरि पाप तऽ दुनियामे रहैक, मुदा ओ व्यवस्थामे नहि, अर्थात जतऽ व्यवस्था नहि ओतऽ पाप नहि अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जाबे धरि संसारमे व्यवस्था नहि आयल रहैक पाप आ पुण्यमे फरक नहि कयल गेल रहैक, मुदा व्यवस्थाके अयलाक बाद पाप आ पुण्यमे फरक कयल गेलैक, अर्थात दोनोके विश्लेषित कयल गेलैक। एहि तरह दुनियामे पाप आ पुण्यके विश्लेषण व्यवस्थाके भेटलाक बाद, व्यवस्थाके अयलाके बाद भेलैक। मुदा प्रभु यीशु मसीहके अयलाक बाद सम्पूर्ण संसार ओहि पापसँ कोना कऽ मुक्ति प्राप्त करताह तकर बाट खुजि गेलैक। एहि तरह साधु पॉल बड स्पष्ट रीतिसँ अपन पोथीमे एहि बातक अभिव्यक्तिकरण करैत छथिन। आदमसँ लऽ कऽ मूसाक काल धरि पाप तऽ संसारमे रहैक, मुदा ओ पाप आम क्रियाशीलताक दशामे नहि छल। अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि जे प्रभुके विरोधमे ई क्रियात्मक काज करैत छलाह जे उचित नहि छल, ओ बातक हमरा लोकनि ओहि कालमे देखैत छी। कैनाक लेल प्रभुक मृत्युक दण्ड नियुक्त नहि कयल गेलनि। एना तऽ ओ पाप कयने रहथि, पाप छल, एहिमे कोनो सन्देह नहि थिक कि परमेश्वर जे पाप अछि तकरा ओ पाप नहि कहथिन से बात नहि। अपन भायके खून कऽ देने रहथि, ई बहुत पैघ पाप छलैक। प्रभुके एहि बातक ज्ञान सेहो रहनि, मुदा ओहि कालमे व्यवस्था एहि संसारमे नहि आयल रहैक। मुदा जहन हमरा लोकनि ओहि बातक देखैत छी तहन पाबैत छी कि पिता परमेश्वर सबके न्याय करताह, किएक नहि ओ व्यवस्थाके कालक बात रहैक, बा तकर पहिने के बा तकर बादके। निर्गमनक पोथी तकर 20 अध्याय तकर 13 पदमे एहि आशयके विषयमे अभिव्यक्ति बड स्पष्टताके साथ कयल गेल छैक। निर्गमनक पोथी तकर 20 अध्याय आ तकर 13 पदमे एहि बातक ऊपर खूब स्पष्टताके साथ अभिव्यक्ति कयल गेल अछि बा भेटैत अछि। मुदा ओहि बातक सेहो बतायल गेल अछि जाहि बातक ज्ञान साधु पॉल आजुक सन्दर्भमे, आजुक परिप्रेक्ष्यमे हमरा सब गोटेके दऽ रहल छथिन। एहिठाम ओ सिखा रहल छथि प्रभुक इच्छा अहाँके जिनगीमे पूरा होइक। ध्यान दियौक, साधु पॉल एहिठाम सिखा रहल छथि प्रभुक इच्छा अहाँके जिनगीमे पूरा होइक। मुदा हमरा सब एहि बातक अनेरे नहि सिखैत छी, अर्थात ओतेक जरूरी नहि बुझैत छी। इएह गलती कऽ कऽ हमरा सब परमेश्वरक नजरिमे स्वयंके खसा दैत छी। जहन हमरा सब प्रभुके दायित्वक जे मनुख जातिके देवल गेल छै नहि बुझैत छी, तहने बा एना कहियो वही कालमे हमरा सब परमेश्वरक नजरिसँ खसि पड़ैत छी। मुदा हाँ, अहाँ अपन कथाके एहि तरह बता सकलहुँ हेँ कि हे प्रभु, हम पापी छी, हमरा अहाँ माफ करू, तहन प्रभु परमेश्वर तैयार छथि अहाँके माफ करबाक लेल। मुदा एहि रीतिसँ हमरा सब अपन कथाके परमेश्वरक सन्मुखमे नहि राखैत छी, किएक तऽ हमरा सभक लग बहुत तरहक घमण्ड अछि कि हमरा सब खूब पढ़ल लिखल लोक छी, हमरा सब खूब बुद्धियार लोक छी, हमरा सब सब बातक बुझैत छी। इएह घमण्ड हमरा परमेश्वरक नजरिसँ खसाबैत अछि। एहिके बादो आदमसँ लऽ कऽ मूसा धरि मृत्यु हुनका सभक ऊपर राज करैत छलनि, आ जे ओहि आदमक अपराधक जकाँ पाप नहि कयलथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एकर मतलब ई नहि भेलै कि ओहि कालमे व्यवस्था नहि रहैक तऽ मृत्यु नहि होइत रहैक। हमर भाय बहिन, जाहि कालमे व्यवस्था एहि संसारमे नहि रहैक ओहू कालमे मृत्यु लोकसभक होइत रहैक। तहन स्पष्ट भऽ जाइत अछि कि परमेश्वरक न्याय एहि संसारमे आबि गेल रहैक, मुदा हुनक व्यवस्थाके एना कहियो कि स्पष्टीकरण तकरा विश्लेषण नहि कयल गेल रहैक। साधु पॉल मृत्युके विषयमे एहिठाम विश्लेषणात्मक अध्ययन दऽ रहल छथि, अर्थात मृत्युके विषयमे विश्लेषणात्मक अध्ययनक अभिव्यक्ति कऽ रहल छथि। साधु पॉल प्रभुमे अहाँके लेल मृत्युदण्डक विश्लेषणात्मक स्वरूपक राखि रहल छथिन कि हमरा सब कोना के मृत्युदण्डक भागीदार बनि गेलहुँ हेँ। अपन कथाके विषयमे बताबैत ओ कहैत छथिन कि मनुख जाति अपन अभिव्यक्तिके खूब लुका कऽ राखने रहैत छथि, अर्थात जाहि बातक हुनका स्वीकार करबाक छनि ताहि बातक ओ स्वीकार नहि करैत छथि, मुदा अनेरे एम्हर ओम्हर घुरैत फिरैत छथि आ अपन विचार बना कऽ स्वयंके निर्णय करबाक लेल तैयार कऽ दैत छथि। मुदा प्रभु यीशु मसीहके अहाँके एहिठाम देखबाक जरूरत अछि। हमर भाय बहिन, एहिठाम अहाँके जिंदगीमे प्रभु यीशु मसीहके जरूरत अछि, जतऽ अहाँ अपन विचारात्मक जिंदगीमे जाइत छी आ स्वयंके धर्मी ठहराबैत छी। मृत्यु शब्दक उच्चारण एहिठाम कयल जा रहल अछि, मुदा हम एकटा बात कहैत छी कि मृत्यु शब्दक सुनतैये हमरा सभक मोन अकचका जाइत अछि। हमरा सब सोचैत छी कि हमरो सब मरि जायब। हमर भाय बहिन, जे केओ एहि संसारमे जन्म लेने छथि हुनका सबके एहि संसारसँ एक दिन विदा होयबाक छनि, अर्थात एहिठाम जे केओ मायके गर्भसँ जन्म लेने छथि हुनका एहिठामसँ एक दिन जेबाक छनि। ई बात सत्यक थिक, एहिमे कोनो तरहक समझौता अहाँ नहि कऽ सकैत छी, किएक तऽ मृत्यु परम सत्य थिक, तकरा केओ अहाँसँ अलग नहि कऽ सकैत छथि। मुदा साधु पॉल एहिठाम आत्मिक जिंदगीके विषयमे कथा करैत छथि कि अहाँ आत्मिक रूपे मुअल छी। यह बात आजुक दिन विश्लेषित करबाक अछि। जँ अहाँ अपन जीवन प्रभुके दऽ कऽ एहि संसारसँ विदा होयब तकर अर्थ इएह भेल कि अहाँ दैहिक रूपे मुअलाक बादो नहि मुअब आ प्रभु यीशु मसीहके राजाके अधिकारी भऽ जायब। अर्थात जहन प्रभु यीशु मसीह अपन राजमे औताह तहन हुनक राजक अहूँ एकटा अधिकारी बनि कऽ हुनका सन्मुखमे ठाढ़ रहब। यह बात आजुक दिन हमरा लोकनि देखैत छी। तहन विश्लेषण भऽ कऽ हमरा लोकनि एहि तथ्य पर आबैत छी कि प्रभु यीशु मसीहक अगुवाईमे मनुख जातिके जीवन। प्रभुमे हमरा सभक लेल बहुत किछु अछि, मुदा हमरा सब बहुत किछु कऽ रहल छी। एना नहि कि हमरा सब बहुत किछु नहि कऽ रहल छी। एहि बातक ऊपर ध्यान राखब कि प्रभु यीशु मसीह अहाँके लेल बहुत किछु आजुओक दिनमे कऽ रहल छथि। जेहन अपराधक दशा अछि ओहन अनुग्रह और वरदानक दशा नहि, किएक तऽ एकटा मनुखक अपराधक कारणे बहुत लोक मुअलाह, तऽ परमेश्वरक अनुग्रह और हुनका जे दानक एक अर्थात यीशु मसीहक अनुग्रहसँ भेल ओ बहुत लोकक ऊपर बड प्रचुरतासँ भऽ गेलनि अछि। अर्थात जहन प्रभु यीशु मसीहक आगमन एहि संसारमे भऽ गेलनि, अर्थात प्रभु यीशु मसीहके अवतरणके बाद हुनक जन्म लेलाके बाद मनुख जातिक लेल बन्द केवाड़ खुलि गेलैक, जे केवाड़क बहुत दिनसँ बन्द कऽ कऽ शैतान राखने छलखिन। ओहि केवाड़क प्रभु यीशु मसीह आबि कऽ खोलि दैत छथिन। हमर भाय बहिन, मुदा जे केवाड़ शैतान बन्द कऽ कऽ राखि देने रहैक, ओहि केवाड़क प्रभु यीशु मसीह आबि कऽ खोलि देलखिन। इब्रानियोक पोथी तकर 11 अध्याय आ 13 पदमे अहाँ यीशुके संगति आ विश्वासक कारणे हुनका ऊपर चललाके गूढ़ विषय वस्तुके देखैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ इब्रानियोक पोथी तकर 11 अध्याय आ तकर 13 पदमे ओहि बातक देख सकैत छी। मुदा आदम तऽ अदनाक गाछमे परमेश्वरक साथ बड़ तत्परतासँ पाप कयने छलाह। ओ सब केओ विश्वासमे मुअल छलाह कि नहि, एहि बातक अहाँ बुझि सकैत छी। तऽ हम कहब कि नहि, ओ सब विश्वासमे नहि मुअल छलाह, किएक तऽ ओ सब परमेश्वरक आज्ञाके अवज्ञा कयलथि। मुदा किछु विद्वान सब एहिठाम कहैत छथि कि हुनको सभक परमेश्वरे सृष्टि कयने छलखिन, किएक तऽ परमेश्वरक पहिल सृष्टि छल। मुदा एहिके बादो ओ सब पाप कयलथि। तरह तरहक विचार विद्वान सब दैत छथिन। मुदा जे हुए, ई बात तऽ सत्यक अछि कि हुनके कारणे एहि संसारमे पाप आबि गेलैक। ई बात नीक नहि भेलैक। ई परमेश्वर एहि बातक अपन वचनक माध्यमसँ कहैत छथि। जेना एक मनुखक पाप करबाक फल भेलैक, ओहि तरहे वरदानक दशा नहि अछि, किएक तऽ एको गोटेक कारणे दण्डक आज्ञा के फैसला भेलैक, मुदा बहुत अपराधक कारण एहन दान उत्पन्न भेल जे लोग धर्मी ठहरैक। एहि बातक एहिठाम 16 पदमे बताबैत छथि साधु पॉल। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ अहूँ देख सकैत छी। एहिठाम साधु पॉल ओहि बातक अभिव्यक्ति करैत छथि कि हमरा सब जे लोग एहि संसारक छी, कि हमरा सब प्रभुक संगे रहैत छी। आब हम एहि बातक बुझि रहल छी जे केओ बड मुश्किलसँ अपन प्रभागक दिस ताकैत छथि, ओहि प्रभावक दिस जे प्रभाग हुनक पापके अभिव्यक्ति करैत अछि। हमर भाय बहिन, जे प्रभाग हमर पापक अभिव्यक्ति करैत अछि, अर्थात अपन जिनगीके ओहि कालक विषयमे हमरा लोकनि नहि सोचैत छी जाहि कालमे हमरा लोकनि पाप करैत छी। परमेश्वर कहैत छथि कि अहाँ कतबो लुका कऽ छुपा कऽ कोनामे जाकऽ अन्हारमे जाकऽ पाप करू, मुदा हमरा नजरिसँ अहाँ नहि बचब। हमर भाय बहिन, यह बात विस्तार पूर्वक साधु पॉल एहिठाम बता रहल छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीह के क्रूसक ऊपर मृत्युके सेहो दर्शायल गेल अछि, जाहिसँ समस्त मनुख जाति जे पाप कयने छलाह, जे केओ क्रूसक दिस देखत ओ उद्धार पाबत। अर्थात जँ अहाँ क्रूसक दिस आशाक साथ ताकैत छी तऽ अहाँके अपराध क्षमा कयल जायत और अहाँ परमेश्वरक नजरीमे धर्मी ठहरब। हुनक उद्धार बुझियो एहिठाम आबि कऽ भऽ गेलैक, किएक तऽ ओ प्रभु यीशु मसीहक दिस आशाके साथ तकनाइ आरम्भ कऽ देलनि। एहि रूपे एहिठाम साधु पॉल बता रहल छथि कि जे केओ परमेश्वरक नजरीमे बनल छथि, अर्थात हुनक अनुग्रहमे बनल छथि, अर्थात सोझ गपमे एना बुझियौ कि परमेश्वरक आज्ञाके मानैत छथि, तकर अवज्ञा नहि करैत छथि, हुनक उद्धार भऽ गेलनि। हमर भाय बहिन, यह विश्वासक जिनगी अछि जाहि बातक साधु पॉल एहिठाम स्पष्ट कऽ रहल छथि। जेना हम आजुक दिन आरम्भेसँ बाजने छलहुँ हेँ कि विश्वासमे रहलाक बादो हमरा सब कोना कऽ अपन अपन उद्धारक पकड़ि कऽ सम्हारि सकैत छी। जहन एक मनुखक अपराधक कारण मृत्यु एक गोटेक कारण राज कयलथि, तहन जे सब अनुग्रह और धर्म रूपी वरदान बहुत मात्रा में पाबैत छथि, ओ एक मनुखक अर्थात यीशु मसीह द्वारा आवश्यक अनंत जिंदगी के राज करताह। हमर भाय बहिन, जेना एक गोटे के कारणे एहि संसार में पाप आबि गेलैक आ सब केओ पापी बनि गेलाह, ओही तरह एक गोटे कारण अर्थात यीशु मसीह के कारण जे केओ हुनका ऊपर विश्वास करताह, सब केओ अनंत जिंदगी में राज करताह, एहिमे संदेह नहि थिक। साधु पॉल एहि बातक एहिठाम स्पष्ट कऽ दैत छथिन 17 पदमे। आउ तहन 17 पदक अंतिम प्रभाग के देखी। और धर्मक रूपी वरदान बहुत मात्रामे पाबैत छथि। ओ एक मनुखक अर्थात यीशु मसीहक द्वारा आवश्यक अनंत जिंदगीमे राज करताह। बड स्पष्ट भऽ जाइत अछि कि वएह एक मनुखक कारणे अर्थात यीशुके कारणे अनंत जिंदगीमे आवश्यक राज करताह। जेना एक गोटे कारणे मृत्यु आबि कऽ समस्त मनुख जातिके घेर लेलकै आ आजुओक दिन मनुख जाति ओहीमे पड़ल छथि, मुदा वएह एक गोटे कारण अर्थात यीशु मसीहके कारण ई अधिकार मनुख जातिके भेटलनि कि ओ परमेश्वरक राज्यमे प्रवेश करैक, किएक तऽ जँ ओ अपना जिंदगीमे यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ लेथिन। बड स्पष्ट भऽ जाइत अछि, खूब स्पष्ट जकाँ एहिठाम साधु पॉल ओहि बातक सत्यापन कऽ दैत छथिन कि हमरा सब कोना कऽ उद्धार पाबि सकैत छी। एहि बातक एहिठाम बड सत्यताक साथ बतायल गेल अछि। अर्थात एक गोटे अपन सम्पूर्ण प्रजातिक पापक गड्ढामे धकेल दैत छथि, अर्थात स्वर्गक दान प्रभु यीशु मसीह द्वारा संभव भेलैक और वएह कथा अहाँक संग संभव अछि। प्रभुमे की अहाँ दयालुताक साथ एहि बातक एहिठाम देख सकैत छी? यह आजुक संदर्भ अछि, यह आजुक संदर्भ शैलीमे मनुख जातिके सिखबाक अछि। जँ अहाँ एहि बातक नहि सीखैत छी, जँ अहाँ एहि बातक नहि बुझैत छी, तऽ कोना कऽ परमेश्वरक महिमाके अपना जिंदगीमे बुझब आ तकरा हृदयंगम करब? हमर भाय बहिन, परमेश्वरक वचनक हृदयंगम करनाइ बड जरूरी अछि। खाली पढ़लासँ वा सुनलासँ नहि होइत। परमेश्वरक वचनक एकटा विद्वान एहिठाम कहैत छथि कि जे केओ परमेश्वरक वचनक खाली सुनैत छथि तऽ बड बढ़िआँ बात अछि। यहूसँ नीक बात ई होइत कि परमेश्वरक वचनक हृदयंगम अपन हृदयमे कऽ लियौक आ अपना जिंदगीमे ओही तरह आचरण सेहो करियौक। अब हमरा लोकनि अगला पदक दिस ध्यान देब। जेना एकमात्र अपराध समस्त मनुखक लेल दंडक आज्ञाक कारण भेलैक, ओही तरह एकमात्र धर्मीक कारण समस्त मनुखक लेल जिंदगीक निमित्त धर्मी ठहरेबाक कारण बनि गेलैक। एहि बातक अहाँ 18 पदमे देख सकैत छी रोमियोक पोथीमे। एहिठाम एक मनुखक कारणे अर्थात आदमक कारणे सम्पूर्ण संसारमे अर्थात सम्पूर्ण मनुख जातिक ऊपर दंडक आज्ञा आबि गेलैक, ओही तरह एक मनुखक कारणे सम्पूर्ण मनुख जातिक ऊपर उद्धारक कारण बनि गेलैक, अर्थात उद्धार आबि गेलैक। ओ पहिल मनुख छलाह आदम, आ जिनका कारणे हुनक पाप के क्षमा के बाट खुजि गेलैक ओ छलाह यीशु मसीह, अर्थात जिनका विषयमे हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे देखैत छी आ मनन कऽ रहल छी। एहिठाम साधु पॉल बड स्पष्टताक साथ प्रभु यीशु मसीहके महान उद्धारकर्ताक रूपमे प्रकट करैत छथि। अर्थात एहिठाम साधु पॉल बता रहल छथिन कि यीशु मसीहके छोड़ि कऽ आर दोसर केओ मनुख जातिक उद्धार नहि कऽ सकैत छथिन। एहि बातक एहिठाम स्पष्ट होइत हमरा लोकनि देखैत छी। अर्थात प्रभु यीशु मसीह एहि बातक साधु पॉल स्पष्ट जकाँ बताबैत छथि कि मसीहके कारणे उद्धार अछि आ आत्माक कारणे एहि संसारमे पाप आबि गेल रहैक। आब स्पष्ट भऽ गेल होइत, किएक तऽ साधु पॉल एहि अध्यायमे एहि बातक बेर बेर दोहरियाबैत छथि जाहिसँ हमरा सब पुनः गलती नहि करी। जेना एक गोटेक आज्ञा नहि मानलाक कारण बहुत लोक पापी ठहरलाह, ओही तरह एक मनुखक आज्ञा मानलासँ बहुत लोक धर्मी ठहरताह। एहि बातक 18 पदमे स्पष्टताक साथ बतायल गेल छैक। जेना एक गोटेक आज्ञा नहि मानलाक कारण बहुत लोक पापी ठहरलाह, ओही तरह एक मनुखक आज्ञा मानलासँ बहुत लोक धर्मी ठहरलाह। एहिठाम साधु पॉल यीशु मसीहक अगुवाईक विश्लेषण कऽ रहल छथि आ आत्माक बातक सेहो बता रहल छथि। अर्थात जहन मनुख अर्थात मनुख जाति अवज्ञा कयलथि तऽ हुनका कारणे बहुत लोक पापी ठहरलाह, ओही तरह एक मनुखक आज्ञा मानलासँ बहुत लोक धर्मी ठहरावल गेलाह। एहिठाम यीशु मसीहक दिस इशारा कयल गेल अछि। अंतिम प्रभागमे साधु पॉल ओहि बातक एहिठाम आओर स्पष्ट कऽ दैत छथि। अब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होयके काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशु मसीहके नेह सैद घड़ी अहाँ सभक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।